टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब इफिसियोक पोथी के 1 अध्याय के 4 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि देखब। अब हमरा सब और एहि अध्याय के एकटा एहन महत्वपूर्ण प्रभाग में आबि गेल छी जे हमरा सबहक ओहि प्रक्षेत्र में आनैत अछि, ओहि प्रभाग में आनैत अछि जतऽ पिता परमेश्वर कलीसियाक स्थापना करैत छथि और कोनो आशाक साथ नहि मुदा अपन विचारक साथ मनुख जाति की आज्ञा दैत छथि कि हम अहाँक लेल कलीसियाक स्थापना करब, मुदा अहाँक तैयार रहबाक अछि। अपन बाड़ी हम अपने बनायब, प्रभुक आशा इएह छनि। परमेश्वर कलीसियाक निर्माण में की सब बातक करैत छथि तकरा हमरा लोकनि आजुक दिन देखब। हमरा सब एहि प्रभाग में देखै छी जे ओ 3 बातक करैत छथि। पहिल बातक देखियौक, ओ हमरा सभक प्रभु यीशु मसीह में चुनि लेलखिन, पहिल बात। दोसर बात, ओ हमरा सभक पूत होयबाके महत्व देलखिन कि हमरा सब हुनक पूत भऽ गेलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि मनुख जातिक ओ पिताक पूत होयबाक अधिकार दऽ देलनि आ ओहि बातक आनन्द दऽ देलनि। तेसर बात, ओ हमरा सभक मसीहक प्यारमे स्वीकार कऽ नेने छथि। मुदा हमरा सब एहि बातक जोग नहि छलहुँ हेँ, अर्थात जे हमरा सब ओहि स्थानक लग पहुँची, मुदा ओ अधिकार हमरा पिता दऽ देलनि प्रभु यीशु मसीहमे, अर्थात अपन एकलौता पुतमे। अब हमरा सब पवित्र पोथीक ओहि प्रभागमे आबि गेल छी जे बड़ कठिन अछि। अहाँक परमेश्वरक ओहि सानिध्यमे बताओल गेल अछि। एक बेर और सुनियौक, अहाँक परमेश्वरक ओहि सानिध्यमे बताओल गेल अछि जाहि सानिध्यताक आवश्यकता हमरा सभक अछि। अर्थात प्रभुक पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि, खास कऽ कऽ जे मनुख कोना कऽ पिताक सानिध्यमे आबि सकैत छथि। एहिठाम संत पौलुस ओहि बातक बड़ निखारि कऽ कहैत छथिन कि कोनो बात यीशु मसीह गौण कऽ कऽ नहि राखलखिन, सबटा बातक खोलि देलखिन। मुदा हुनक सरलतम भाषा, हुनक सरलतम विधा मनुख जाति नहि बुझलखिन। एहि बातक हुनका कनेक अफसोस छनि। जेना ओ हमरा जगतक उत्पत्तिसँ पूर्व हुनकामे चुनि लेलखिन जे हम हुनका लगमे प्रेममे पवित्र और निर्दोष रही। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी 4 पदमे आ अध्याय भेल 1, पोथीक नाम अछि इफिसियो। ई पद और आगूक पद पवित्र पोथीके बड़ नीक आ महत्वपूर्ण पद अछि, मुदा एहि पदक बुझनाइ ओतेक आसान काज नहि थिक, किएक तऽ ई बात एकटा स्वाभिमानी मनुख बुझि सकैत छथि जे पिताक संगे रहि कऽ तमाम प्रकारक तकलीफक सहैत छथि, जे समस्त प्रकारक तकलीफक सहलाक बादो अपन पिताक साथ स्वाभिमानक जिंदगी बिताबैत छथि, वएह एहि बातक बुझि सकैत छथिन। आ जँ अहाँ पिताक साथे रहि कऽ स्वाभिमानीक जिंदगी नहि बिता रहलहुँ हेँ तऽ एहि बातक अहाँ नहि बुझि सकैत छी। बा बड मजगूत रहबाक आवश्यकता यह अछि जे एना तऽ वक्तव्य बड साफ साफ अछि जे जतेक काल तक अहाँ पिताक संगमे छी अहाँ एहि बातक अनुभूति अपन अपन जिंदगीमे करैत रहब। आगूक पदमे एहि बातक बतायल गेल अछि। पद 4 के एक बेर आर देखियौक, जेना ओ हमरा जगतक उत्पत्तिसँ पूर्व हुनकामे चुनि लेलखिन जे हम हुनका लगमे प्रेममे पवित्र और निर्दोष ठहरी। पिता परमेश्वर चाहैत छथि कि प्रभु यीशु मसीह के प्रेम में हमरा सब पवित्र आर निर्दोष ठहरी। किनका नजरिमे? तऽ प्रभु यीशु मसीहके नजरिमे, पिताके नजरिमे। आ एहि तरहक वक्तव्य आगूक पदमे अर्थात पद 5 मे एहि तरह बाजल गेल अछि। पद 3 मे बतावल गेल अछि ई सम्पूर्ण ताके बात अर्थात सम्पूर्ण धरती पर, सम्पूर्ण ब्रह्माण्ड पर जतेक बात भऽ रहल अछि ओ सबटा बात पिताक इच्छाक अनुसार होइत अछि। एहि बातमे ई कोनो बात नहि अछि। बतावल गेल अछि कि 3 बेर मनुख एहि रीति आशीष प्राप्त कऽ कऽ मनुख जातिके नहि मानैत छथि आ ओ बातक बड़ नीक बात मानैत छथिन। तहन ओ बता सकैत अछि कि अन्ततोगत्वा एकटा बड पैघ हिस्सा मसीहमे अछि आ सम्पूर्ण विचार अहाँके इनामक बातक खोलैत अछि जे परमेश्वर बड नीक बातक अहाँके जिंदगीमे कऽ रहल छथि। एहिके बादो अहाँ प्रभुके योग्य किएक नहि बुझि रहलहुँ हेँ? आ तहन विश्वासमे अपन बातक लऽ कऽ आगाँ बढ़ू, अर्थात विश्वासमे आगाँ बढ़ू आ विश्वासक साथ अहाँके अपन जिंदगीमे आगाँ बढ़ेबाक आवश्यकता सेहो थिक। जँ अहाँ विश्वासक साथ अपन जिंदगीमे आगाँ नहि बढ़ैत छी ते बातक कोना बुझबिक? ई सबटा बात हुनक योजनाके अनुसार अहाँके जिंदगीमे भेल अछि। ध्यान दियौक, ई सबटा बात अहाँके जिंदगीमे हुनक योजनाके अनुसार भेल अछि। प्रभु परमेश्वर पिता परमेश्वर कलीसियाके निर्माण करलाक बादो एहि बातक विश्वास राखैत छथि कि जँ अहाँ हुनका संगे नहि रहबैक तऽ कोना कऽ ओ अहाँके संगे रहताह। पवित्र आत्मा और पवित्र पिता कलीसियाके रक्षा करैत रहैत छथि आ उद्धार अहाँके खातिर एहिठाम बड नीक रीतिसँ आयल अछि, किएक तऽ पिता स्वयं अपन पुतके एहिठाम पठा देने छथि। अर्थात उद्धार और शान्ति अब केकरा लेल अछि? हुनका लेल अछि जे विश्वासमे रहैत छथि। अहाँ और हम नहि तऽ उद्धारक काज कऽ सकैत छी आ नहि ओहि बातक दिस सेहो बुझि सकैत छी। ई भऽ गेल आत्मिक बातक आत्मिक दर्शनक महानतम विचार। प्रभु परमेश्वर अहाँके लेल किछु कऽ सकैत छथि आ प्रभु यीशु मसीहके बड़ाइमे अहाँ बहुत किछु एहि बातक एहि रीतिसँ बुझि सकलहुँ हेँ। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि पोथीके दर्शनक विशालतम प्रभाग थिक। एहि प्रभागमे परमेश्वर अर्थात यीशु मसीहके उद्धारकर्ताके रूपमे महानतम पराकाष्ठा पर चढ़ा कऽ बैसा कऽ देखल गेल छैक। परमेश्वर उद्धारक काज बड शीघ्रतासँ बहुत पहिनहिए कऽ चुकने रहथि, मुदा मनुख जातिमे एहि बातके प्रगटीकरण कालान्तरमे प्रभु यीशु मसीहके अवतरणके बाद सम्भव भेलैक। एहि संसारक स्थापनासँ पूर्व परमेश्वर अहाँके लेल उद्धारक द्वार खोलि देने रहथि आ प्रभु यीशु मसीह ठीक समय पर आबि कऽ अपन उद्धारक काजक अंजाम दऽ देलनि। अहाँ बुझि सकैत छी कि प्रभु यीशु मसीह आबि कऽ जे काज हुनका पिता परमेश्वर देने छलखिन ओहि काजक ओ यथासंभव यथाशीघ्र कऽ देलनि, जाहिसँ मनुख जातिके आर बहुत दिन प्रतीक्षा करबाक अवसर नहि भेटनि। प्रभु अपन वचनक अनुसार अपन काज करैत छथि, अपन वचनक अनुसार चलैत छथि। जे हुनक व्यवस्था छनि तकरा ओ नहि तोड़ैत छथिन, मुदा हमरा सब पुछनिहार बनि कऽ एहि बातक बेर बेर तोड़ैत रहैत छी। मुदा स्पष्ट भऽ जाइ छै जे ओ अहाँके चुनने छथि, अहाँ हुनका नहि चुनने छी। स्पष्ट भऽ गेल, ओ अहाँके चुनने छथि, अहाँ हुनका नहि चुनलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह विश्वास करैत छथि जे अहाँ नीक मनुख छी, तैँ ओ अहाँके चुनने छथि। प्रभुक विश्वास एहि बातक ऊपर छनि, मुदा हमरा सब एहिके बादो प्रभुके धोखा देबाक प्रयास करैत छी। अर्थात एहि बातसँ हुनका बड़ तकलीफ होइत छनि। एहि संसारक स्थापनासँ पूर्व जाहि बातक ओ कऽ देने रहथि, एकर अर्थ इएह निकालल जा सकैछ जे प्रभु यीशु मसीहमे एहि कथाके बहुत पहिनहिए ओ कऽ चुकने रहथि। बेर बेर पिताक अर्थात परमेश्वरक कथाके बड़ स्पष्ट भावसँ एहिठाम बतायल गेल अछि। ओ अहाँक महिमाके गुणगान करैत छथि, अर्थात पिताक महिमाके। परमेश्वर ओहि कथाक अपन एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके माध्यमसँ पूर्ण कऽ देलनि। मुदा अहाँ एहि अमर प्रेमके जे प्रभु यीशु मसीह अहाँक संगे कयलथि तकरा अहाँ कतेक विचारिक भऽ कऽ देखैत छी। प्यार शब्द बड रुचिकर अछि, मुदा एहि शब्दक महत्वके अहाँ कतेक नीक रीतिसँ बुझैत छी। मुदा ई बात पद 5 साथ लागू होइत अछि। मुदा पद 5 प्यारक ऊपर आधारित अछि, पिता परमेश्वरक सात्विक प्यारक ऊपर आधारित। ओहि पदमे ओहिठाम ई बात स्पष्ट रूपे लागू भऽ जाइत अछि। पिता ओहि महिमाके प्रकट कऽ देलनि। ओ अपन इच्छाके सुमतिक अनुसार हमरा अपना हेतु पहिनहिएसँ ठहरौलथि जे यीशु मसीहके द्वारा हम हुनक लेपालक पुत बनिएक। एहि बातक अहाँ देख सकैत छी पद 5 में अध्याय भेल 1। हमरा संगे अहाँ देखियौक, ओ अपन इच्छाके सुमतिक अनुसार हमरा अपना हेतु पहिनहिएसँ ठहरौलथि जे यीशु मसीहके द्वारा हम हुनक लेपालक पुत बनिएक। अहाँ एहि बातक देख सकैत छी इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय तकर 5 पद में। केओ बाजैत अछि जे लेपालक पुत एकटा एहन शब्द अछि जे परमेश्वरक ओहि महिमाक दिस इशारा करैत अछि जे अहाँ हुनक पुतक समान थिकहुँ हैं। जतेक पिता अपन पूत के संगे प्रेम राखैत छथि ओहिसँ एको रत्ती कम प्रेम ओ अहाँक संगे नहि करताह। मुदा बहुत बेर ई बात डरावना सेहो भऽ जाइ छै जँ अहाँक कथा वस्तुक अनुभूति सत्य रूपे नहि भेल हैत, अर्थात जँ अहाँ एहि सत्यके अपन जिंदगीमे अनुभूति नहि केने होबेक। पवित्र पोथीक बड महत्वपूर्ण पद अछि आ इएह एकटा एहन किछु बातक बताबैत अछि जे ओहि कालमे ओहि कथाके बिसराबयवला बहुत लोक छलाह कि हुनक लेपालक पुत भेलाक बादो, अर्थात हुनक अपन पुतक समान भेलाक बादो अहाँ एहि बातक बिसरा देलहुँ हेँ जे यीशु अहाँसँ प्रेम करैत छथि, मुदा अहाँ हुनकासँ प्रेम नहि राखैत छी। यह बात आजुओक दिनमे भऽ रहल अछि आ एहि कारणे हमरा सभक जिंदगीमे बहुत काज नहि होइत अछि, किएक तऽ हुनक कृपाके बिनु केओ पिताक लगमे नहि जा सकैत छथि। हम तऽ एहि बातक ऊपर बेर बेर जोर दऽ कऽ बाजब जे दोहरिया दोहरिया कऽ हम अहाँसँ कहब कि ओ अहाँके चुनने छथि, अहाँ हुनका नहि चुनलहुँ हेँ। तैँ हुनक चुनावके अहाँ महत्व दियौक, किएक तऽ ओ अहाँके चुनने छथि। हमरा लोकनि जनैत छी कि जहन हमरा सब केकरो चुनैत छियनि तकर महत्व कतेक होइत अछि। तहन पिता जहन अहाँके स्वयं सुनने छथि तहन हुनक महत्वक अहाँ किएक नहि बुझैत छी। एहि काजके प्रभु यीशु मसीहमे अहाँ देख सकैत छी, किएक तऽ हम केकरो पापी नहि बना सकलहुँ हेँ आ नहि हुनका हम पापसँ उद्धार दऽ सकलहुँ हेँ। ई एकटा बात भेल। दोसर तथ्य अछि एकर कि हम लोकके पापी तऽ बना सकैत छी, मुदा हुनका हुनक पापसँ हम मुक्ति नहि दऽ सकलहुँ हेँ। ई काज पुतक लगमे छनि आर केओ एहि संसारमे नहि छथि जे ओ अहाँके पापसँ अहाँके छुटकारा दऽ सकैत छथि। एहि बातक अधिकार पिता परमेश्वर मात्र अपन एकलौता पुत प्रभु यीशु मसीहके देलनि आर जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि हुनका हुनक पापसँ छुटकारा भेटतनि, एहिमे शक नहि थिक। उद्धारकर्ताक पाठ इएह थिक, उद्धारकर्ताके प्रेम इएह थिक, यीशु मसीहके प्यार इएह थिक। एहि बातक हमरा सब गोटेके बुझबाक अछि। तरह तरहक हुनर सीखबाक लेल हमरा सब प्रयास करैत रहैत छी कि कोनो तरहक हुनर सीख जायब तऽ रोजी रोटी चलत। हम ई नहि कहैत छी जे हँ नहि सिखियौक वा अहाँ एहि बातके नहि करियौक, मुदा जाहि बातसँ पिताक तकलीफ होइत छनि ओ काज अहाँ अपन जिंदगीमे नहि करियौक। इफिसियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 6 पद एहि बातक एहि तरह कहैत अछि, जाहिसँ हुनक ओहि अनुग्रहके महिमाक स्तुति होइक जकरा ओ हमरा अपन प्रियसँ निःशुल्क देने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हमरा सभक अपन अनुग्रहके निःशुल्क बिना किछु देने, बिना कोनो मोल देने हमरा सब गोटेके प्राप्त अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी 1 अध्यायके 6 पदमे। हमरा संगे देखियौक, जाहिसँ हुनक ओहि अनुग्रहके महिमाक स्तुति होइक जकरा ओ हमरा अपन प्रियमे निःशुल्क देने छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन अहाँ कोनो बातक प्रयास कऽ रहलहुँ हेँ तहन हुनक महिमामे जँ अहाँ करबेक तऽ अहाँ एहि बातक अपन जिंदगीमे कऽ सकैत छी। तहन एहिठाम साधु पौलुस कहैत छथि कि एहि नीक बातक उत्तेजनासँ भरि कऽ नहि, मुदा प्रभुक शान्तिमे आबि कऽ। जँ अहाँके लग प्रभुक प्रेमक उत्तेजना अछि तऽ बड नीक बात, मुदा सांसारिक उत्तेजनामे आबि कऽ कोनो एहि तरहक काज नहि करब। अनुग्रह और समापन दोनों परमेश्वरक पुतेक लगमे छनि। प्यार आ अनुग्रहक अधिकार सेहो हुनके देवल गेल छनि। एहि संसारक समस्त बातके परिवर्तन करबाक अधिकार सेहो हुनके देवल गेल छनि। तेँ प्रार्थना करियौक कि हे प्रभु, एहि परिवर्तनसँ हमरा लोकनि सामञ्जस्य कऽ सकी। मुदा परिवर्तनक साथ सामञ्जस्य अहाँके अधिकारमे नहि अछि, तकरा लेल प्रार्थना करबाक अछि। तहन प्रार्थनाक बाद ई अधिकार अहाँके भेटत आर ओहि सामञ्जस्यमे आबि कऽ अहाँ प्रभुके अनुग्रहमे, यीशुके अनुग्रहमे स्वयंके आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ। अनुग्रहक उद्देश्य इएह थिक आ हुनक मधुर प्रेमक स्वीकार करनाइ ई बात सेहो प्रकट करैत अछि जे अहाँ कतेक नीक रीतिसँ ओहि बातक बुझबाके प्रयास कऽ रहल छी। तहन अहाँ बुझि गेल होयब कि एहि पोथीमे बड्ड गम्भीर बात अछि आ एहि बातक हमरा लोकनि गम्भीरताके साथे सीख सकैत छी आ नहि अनेरे सुनलासँ किछु एहन ओहन फायदा अहाँके नहि भेटत। ओ अपन एहि बातक अहाँ देख सकैत छी कि जेना एकटा प्रेमी अपन प्रेमिकासँ नेह करैत छथि, ओही तरह हमरा सब प्रभुसँ जँ प्रेम राखबै तऽ ओहि सत्यके हमरा लोकनि बुझबैक आ जँ नहि रखबै तऽ ओहि सत्यके हमरा लोकनि नहि बुझबैक। एकटा विद्वान एहि बातक उदाहरण दऽ कऽ बुझेबाक प्रयास कऽ रहल छथि। मुदा हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि हमरा सब प्रभुक लोक थिकहुँ हेँ। जँ एहि बातक विश्वास राखैत छी तहने अहाँक जिनगीमे परमेश्वरक ओहि पराक्रमके, परमेश्वरक ओहि प्रेमके, परमेश्वरक ओहि अद्भुत योजनाके, परमेश्वरक ओहि महान काजके देख सकैत छी। आ जँ अहाँक आधार खाली उपरका थिक आ अन्दरसँ, अन्तरसँ जँ अहाँक आधार कमजोर अछि तऽ एहि बातक अनुभूति अहाँके कहियो नहि हैत आर नहि कहियो अहाँ एहि बातक आधारित भऽ कऽ अपन जिनगीके देखबैके। यह बात आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो लागू भऽ जाइछ। सब किछु अहाँक और हमर इच्छाक अनुसार नहि चलत, किएक तऽ सब किछु एहिठाम परमेश्वरक इच्छाक अनुसार चलैत अछि। अनुग्रह और महिमा यैह थिक। उद्देश्य यह अछि जे हुनक मधुर प्रेमक स्वीकार करनाइ। एक बेर आर ध्यान दियौक, अनुग्रह यह अछि, उद्देश्य यह अछि जे हुनक मधुर प्रेमक स्वीकार करनाइ आ सब बातक ऊपर हुनक महिमाके प्रकट करनाइ जे प्रभु हमरा सभक जिनगीमे ई काज कयने छथि। आब ई बात अहाँक ऊपर अछि कि एहि बातक अहाँ कतेक गम्भीरतासँ अपन जिनगीमे लागू करैत छी। अहाँक जिनगी कतेक गम्भीर अछि, कतेक उत्तेजित अछि, कतेक प्रफुल्लित अछि, कतेक अहाँ पुलकित रहैत छी अपन पिताक प्रेममे, ई बात अहाँक जिनगीके आयोजनसँ प्रमाणित होइत। तहन अहाँक जिनगीक आधार की अछि? अहाँक जिनगीके की बात एहि तरहक अछि जाहिमे अहाँ एम्हर ओम्हर भटकैत रहैत छी आओर कतहु अहाँ शान्तिके अनुभूति नहि करैत छी? तऽ ई भेल अहाँके जिनगीके सत्य जे अहाँ अखन धरि अपन पिताक सङ्गे जिनगी आरम्भ नहि कयलहुँ हेँ। अपन जकरासँ अहाँ प्रेम रखैत छी, जे अहाँके नजदीकी छथि, जे अहाँके निजी छथि, जे अहाँके अपन छथि, ओहि रूपमे हुनका अहाँ कतेक काल धरि स्वीकार कयलहुँ हेँ? अर्थात लोकके देखेबाक लेल खाली बा अपन प्रभुके पवित्र प्रेममे हुनकासँ अहाँ प्रेम राखैत छियनि। ई बात पवित्र पोथी बाइबिल एहिठाम स्पष्ट करैत अछि कि अहाँके प्रेम अपन पिताक संगे कतेक गहीर अखन धरि भेल अछि। अहाँक प्रेमक आधार परमेश्वर छथि बा आर किछु छथि? स्पष्ट भऽ जायत, जँ अहाँके प्रेमक आधार प्रभु छथि, यीशु मसीह छथि, जँ परमेश्वर छथि, तहन ई स्पष्ट भऽ जायत कि अहाँ हुनकासँ कतेक गहराइसँ प्रेम राखैत छियनि। आ जँ ई बात नहि भेल अछि तऽ एहि बातक अनुभूति अहाँ कहियो नहि करबैक। सब किछु अहाँक और हमर इच्छाक लेल अछि आ एहिमे बस हम किछु नव बजबाक प्रयास नहि कऽ रहलहुँ हेँ। मुदा हमरा लोकनि प्रयास करैत छी बुझबाके, समझबाके कि परमेश्वरक पवित्र वचन हमरा सबके की सिखाबैत अछि। जाहि बातमे अहाँक आनन्द आबैत होइत, भऽ सकैत छै कि ओहि बातसँ प्रभुके प्रसन्नता नहि भेटैत हेतनि। किएक तऽ बहुत बेर हमरा सब अनर्गल काज कऽ कऽ आनन्दित भऽ जाइत छी। जेना भेल केकरोसँ ईर्ष्या कऽ कऽ, केकरोसँ डाह कऽ कऽ, केकरो कोनो काजक बिगाड़ि कऽ आनन्दित भऽ जाइत छी। गामपर हमरा लोकनि एहि बातक देखैत छी कि देखियौ हम हुनक ई काज बिगाड़ि देलियनि आ एहि बातसँ अहाँ स्वयंके बड्ड मजगूत, बहुत ताकतवर आ बहुत बुधियार बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी जे प्रभुके पसन्द नहि छनि। आब एहिठाम हमरा सब ओहि परम आनन्दक अनुभूतिके दिस बढ़ि रहलहुँ हेँ जे प्रभु यीशु मसीहके दिससँ अहाँके लेल, हमरा लेल राखल गेल अछि। पिता परमेश्वर हमर प्रेमके, अहाँके प्रेमके बहुत दिनसँ संजोग कऽ राखने छथि कि हम अपन धियापुताके एहि प्रेमक दऽ देबनि। मुदा विषय वस्तु इएह थिक कि एहि प्रेमके, एहि आशीषके अहाँ अपन जिनगीमे कतेक गम्भीरताके साथ लागू कयलहुँ हेँ। जेनाकि आरम्भेमे हम अहाँसँ बाजने छलहुँ हेँ कि इफिसियोके पत्री बहुत गम्भीर पत्री अछि। एहिमे देखायल गेल अछि कि पिता परमेश्वर अपन लोकसँ कोनाक प्रेम करैत छथि, कलीसियाके की महत्व अछि आर कलीसिया कोन तरहे मनुख जातिके जिनगीमे काज करैत अछि। जँ अहाँके कलीसियाके कोनो भाय तकलीफमे छथि, मान लियौ अहाँ हुनका किछु नहि दऽ सकलहुँ हेँ, तऽ हुनका लेल अहाँ प्रार्थना जरूर कऽ सकैत छी कि हे प्रभु, हमरा अहाँ सामर्थ्य नहि बनेलहुँ हेँ कि हम अमुक भायके वा बहिनके किछु दियनि, मुदा हँ, अहाँ हमरा अमुक देने छी, खूब नीक काया देने छी, तैँ प्रभु हम प्रार्थना कऽ रहलहुँ हेँ कि अमुक भायके वा बहिनके अहाँ नीक कऽ दियौक, वा जँ ओ कोनो तरहक तकलीफमे छथि तऽ प्रभु हुनक तकलीफक अहाँ दूर कऽ दियौक। आजुक परिप्रेक्ष्यमे बहुत लोग गरीबीसँ लड़ाइ कऽ रहल छथि, बहुत लोग शान्ति प्राप्तिके लेल अपन जिनगीमे लड़ाइ कऽ रहल छथि। हुनका लेल हम प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ कि ओ कतेक नीक रीतिसँ एहि बातक बुझैत छथिन। मुदा जँ एहि बातक अहाँ खाली अपने मुखसँ बुझैत छी तऽ ई बात एहि परिप्रेक्ष्यमे अहाँके जिनगीमे लागू नहि हैत। कोनाक नहि हैत कि प्रभु पवित्र छथि आओर कोनो अपवित्र वस्तुके लऽ कऽ वा अपन प्रयाससँ अहाँ प्रभुके प्रसन्न नहि कऽ सकैत छी। मुदा सन्निहित भाव इएह अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँके संगे छथि आर हुनक सान्निध्यमे आबि कऽ अहाँ किछु कऽ सकलहुँ हेँ, हुनकासँ फरक भऽ कऽ अहाँ किछु नहि कऽ सकैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर घड़ी भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, हमरा लग लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। यीशुके प्रेम अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।